पहचान और हम भी टी सब छी मिथिलाक शान। गोर लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी और रिंकी के तरफ से फिर से एक बेर सब गोटा के हैप्पी नवरात्रि तहे दिल से। आइ हम बहुत बढ़िया रेसिपी के साथ हम अखन नवरात्रि चलि रहल अछि तऽ सब केओ तऽ बिना लहसुन प्याज के खाना सात्विक भोजन बनि रहल अछि। तऽ आइ हम बहुत बढ़िया रेसिपी लेलहुँ हँ, ई मखान और पनीर के सब्जी बहुत ही बिना लहसुन प्याज के बहुत ही लाजवाब बनैया। अहाँ सब एक बेर एकरा जरूर बनाउ। और चलू हम अहाँ सबके बताबै छी मखान और पनीर के हम एते लाजवाब सब्जी केना बनेलहुँ हँ। और ओकर देखऽ से पहिले अहाँ हमर वीडियो के शुरू से लास्ट तक देखियौ। और अहाँ सबके हमर रेसिपी कोनो पसंद आबैया तऽ अहाँ अपन फ्रेंड्स रिलेशन के साथ जरूर शेयर करू और हमर चैनल के सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करू। तऽ चलू हम बताबै छी हम केना बनेलहुँ हँ ई मखान और पनीर के एकदम लाजवाब तरकारी। चलू बताबै छी। सबसँ पहिले हम की करबै, सब्जीके मसाला पीस कऽ रेडी कऽ लेबै। एकरा लेल हमरा चाही एकटा बड़का कटल टमाटर, 2-3 इंच करीब अदरकके अइ, एहि 2-3 टा हरियर मिर्ची अइ आओर ई किछु कटल पनीरके टुकड़ा अछि। आओर ई सबके हम डालि कऽ पेस्ट बनेबै। पनीरके टुकड़ा डाललासँ सब्जी बहुत टेस्टी बनैए। ई देखू हम पेस्ट बना लेलहुँ हँ। इएहमे आब हम सारा ड्राइ मसाला डालबै। करीब 1 चम्मच बड़का चम्मचसँ हम धनिया पाउडर डाललहुँ हँ आओर कनि हम 1 चम्मचके करीबमे हल्दी पाउडर डाललहुँ हँ आओर ई बड़का चम्मचसँ 1 चम्मचके करीबमे ई काश्मीरी लाल मिर्च पाउडर अइ, कनि ज्यादा डाललहुँ हँ कि सब्जी देखैमे बहुत नीक लागत, ई तीता नहि होइए। आओर हम एहिमे 1 चम्मचके करीबमे जीरा पाउडर डाललहुँ हँ आओर ई 1 चम्मचके करीबमे गरम मसाला पाउडर डाललहुँ हँ। ई सारा ड्राइ पाउडर हम डालि देलहुँ हँ। एहिमे अब हम स्वाद अनुसार सिन्धा नमक ई डालि रहल छी। स्वाद अनुसार नमक ओ हम डालि दै छी एहिमे। आओर हम ई की केलियै यऽ, डाललाके बाद हम 1-2 चम्मच घरके मलाई मलाइयो डालबै। दूधवला जे मलाई होइए ने वएह हम यूज केलहुँ हँ। अहाँके पास अमूल क्रीम अइ तऽ अहाँ अमूल क्रीमके भी यूज कऽ सकै छी। एहि सबके डाललाके बाद हम पेस्ट बना लेबै। सारा मसालाके हम पेस्ट बनाकऽ रेडी कऽ लेबै। तऽ देखू हम पेस्ट बनाकऽ रेडी कऽ लेलहुँ हँ। इम्हर गैस ऑन कऽ कऽ गैसपर कड़ाही गर्म होइल चढ़ा देने छियै। ई हम एहिमे कड़ाही गर्म हमर भऽ गेल अछि। एहिमे हम कनिक रिफाइंड तेल डाललहुँ हँ एखन। आओर रिफाइंड तेल अहाँके गर्म भऽ गेल अछि तऽ एहिमे हम की केलियै, मखाना डालि देलियै यऽ। आओर एकरा एकदम लो फ्लेमपर हम भुनबै। एकदम गैसके फ्लेमके हम लो रखबै आओर एकरा खूब बढ़िआँसँ भुनबै। तऽ देखू हम गैसके फ्लेमके एकदम लो रखने छी। एकदम खूब बढ़िआँसँ एकरा हम भुनि रहल छी। अखन ई भुनायल नहि। तऽ देखू ई कते बढ़िआँ भुना गेल अछि। आब हम एकरा एकटा प्लेटमे निकालि देबै। अहाँ एक बेर ई सब्जी बनाकऽ फास्टमे खाउ, बहुत टेस्टी लागत। हम सारा मखाना निकालि देलहुँ हँ। कढ़ाइ हमर गर्मे अछि। एहिमे हम रिफाइंड तेल डालि रहल छी आओर तेल हमर गर्म भऽ गेल अछि। एहिमे हम पनीरके जे टुकड़ा काटिकऽ रखने छियै ओ डालिकऽ फ्राइ कऽ लेबै। एक एक टुकड़ाके हम डालि रहल छी। ज्यादा टाइट फ्राइ नहि करबै हम, एकरा हल्का सॉटे करबै। तऽ देखू हम सारा पनीरके टुकड़ा डालि देलहुँ हँ। एकरा हम बढ़िआँ जकाँसँ फ्राइ कऽ लै छियै। हम ज्यादा टाइट एकरा फ्राइ नहि करबै। देखू करीब हमर पनीर फ्राइ भऽ गेल अछि। भऽ गेल अछि। हम ई सब पनीरके एकटा प्लेटमे निकालि लै छियै। इएह जे तेल बचतै ने इएहमे हम तड़का लगेबै। तड़कामे हम की करबै, एक कनि जीरा डालबै आ 2 टा हरियर इलायची आओर दालचीनी लौंग, बस इएह हम तड़का लगेबै। ज्यादा नहि गरम मसालाके यूज करबै सब्जीमे हम। एहि सबके खूब बढ़िआँसँ भूनि लै छी जब तक एहिमे से खुशबू नहि आबऽ लागै। तऽ देखू हमर तड़का खूब बढ़िआँ भुना गेलै। तऽ एहिमे जे हम मसाला पीस कऽ रेडी केने रहियै सब चीज ताहिमे डाललै। आब हम एहिमे किछु नहि डालबै। आओर ई डाललाके बाद हम एकरा की करबै, खूब बढ़िआँ जकाँसँ एकदम गैसके फ्लेमके लो रखबै आओर एकरा भुनबै। तऽ देखू हम कनि पानिओ धो कऽ डालि देलहुँ हँ। मिक्सी जारमे जे छलै मसाला लागल ओ पानिओ डालि देलहुँ हँ मसालावला। आओर एकरा खूब बढ़िआँसँ हम भुनबै ढकि ढकि कऽ। एहिमे हमरा आब किछु नहि देबऽके अछि। देखू कतेक बढ़िआँसँ ई भुना रहल अछि। देखू तेल ऊपर आबऽ लागल मसालाके ऊपरसँ। तऽ देखू अखन नहि भुनायल अइ, खूब बढ़िआँसँ भुना रहल अछि। एकरा एकदम लो फ्लेमपर अहाँ भुनू, ई सब्जी बहुत टेस्टी अहाँके बनत। तऽ देखू कतेक बढ़िआँ मसाला हमर लागि रहल अछि, भुनाओ गेल अछि करीब करीब। देखू कतेक बढ़िआँ। एहिमे हम की करबै, जे फ्राई पनीर केने रहियै ओ डालि दै छियै अब आओर एकरा मिला लै छियै। ओकर बाद हम जे मखाना जे भुनने रहियै ओहो डालि देबै। ई दुनू चीज डाललाके बाद हम एकरा 5 से 7 मिनट मसालाके साथ भुनबै। मखाना आओर पनीर डाललाके बाद अहाँके खूब बढ़िआँ ई कलर देखयमे भऽ जायत। देखू कतेक बढ़िआँ ई भुना रहल अछि। एहिमे हम की केलियै, मसालाके बैलेंस हुअ लेल कनिक हम चीनीके यूज केलहुँ हेँ, ज़्यादा नहि, कनि डाललहुँ हेँ। आओर ई सबके खूब बढ़िआँसँ मिला लै छियै आओर एकरा भुनबै ढकिकऽ। देखू कतेक बढ़िआँ मसाला हमर भुना गेल अछि। अब हम ग्रेवी डालै छी। ग्रेवी अहाँ अपन अनुसार डालू। ई ज़्यादा पतला ई सब्जी नहि बनायब, ग्रेवी ज़्यादा पतला, एहिमे ग्रेवी नहि नीक होइए। ई एकदम कनिक लटपटे सब्जी नीक लागै छै, तऽ ज़्यादा हम ग्रेवी एहिमे नहि डालबै। डाललाके बाद हम एकरा 7 से 8 मिनट हम खूब हाई फ्लेम पर, आब हम गैसके फ्लेम हाई कऽ देबै, एकरा खूब 7 से 8 मिनट तक हम एकरा पकेबै गैस पर। ओकर बाद हम ई देखू हमर भऽ गेल ई सब्जी, हम गैस ऑफ कऽ देने छी। आओर ओकर बाद हम अहाँके एकरा 10 मिनटके बाद ई सब्जीके अहाँके डिश आउट कऽ कऽ हम देखाबै छी, तऽ देखब कतेक बढ़िआँ लागैए। तऽ देखू 10 मिनट भऽ गेल, कतेक बढ़िआँ ई सब्जी बनिके एकदम रेडी भऽ गेल है। अहूँ सब ई नवरात्रामे जे सब सिन्धा नमक सब खाइ छथिन ओ सब अहाँ सब ई बिना लहसुन प्याजके बनाकऽ खइयौ, बहुत टेस्टी, बहुत ही सुअदगर लागत। आओर अहाँके नीक लगैए तऽ अहाँ एकटा हमरा कमेंट्स जरूर करू। धन्यवाद।